खा लेलकै। ए भट्टा तऽ आबि गेलै। हम खाना लेके एलियै है। नौकरी मिलल है नहीं आ खाने लेके चल गेलियै हैं? काज मिलल है? दुनू आदमी काम हैं? मिले। रेलवे लाइन पर भात खा लै छियै, घर वाली के कहै छियै हो गेलै काम, आ कर्जा वाला जब एना हाथ दै है तऽ कहै छै आ करे लगै छियै। आयो कर्जा वाला के पैसा तो देबे करे छियै। हाँ तऽ चलू ना भट्टा वाला से पूछबै ना काज है कि नहीं, छोड़ू बाद में बात करबै। हमरा काम यौ, है, भट्टा करा दू। वाला, हो भैया हो। जल्दी जल्दी कीजिए, जल्दी जल्दी। हो भैया। हाँ भैया। काज उज है? हाँ है। आय। हाय हाय। मिलतै हमरा काज? हाँ मिलते, कल वही काम। आय। ई काम कल। ए मौगी के गाड़ी पर तऽ कुछो हो जतै। मौगी जे एते गरियाबै है तऽ अहाँ कहबै पहाड़ तोड़ के लावे ला सेहो ला के धऽ देब हम। ई हो जतौ तोरा से? हाँ हो हमरा काम जतै। देबू भैया। कै रुपैआ पीस देबै? नहीं। 8 रुपया पीस। 8 रुपया पीस देबै? हाँ। हमरा 500 रुपया दिन में हो जतै ना? अब से जते काम हे! करे ओते पैसा कमा। ए 500 रुपया देबै तऽ हो जतै काज। 500 रुपया, 500 ईटा छापबै तब ना। आय अहाँ 8 रुपया कहलियै यऽ। ओ, चलू ना खा ले छी। ए खा ले, ई सर खाइए के पीछे पड़ल है हो। चलू ना खा ले छी। खाना आ ईटा पाथू ना, पहिले इंटरव्यू करवाइयो ना, इंटरव्यू। हाँ इंटरव्यू। एकरा छोड़ू ना, एकरा एकरा छोड़ू। ए ई तऽ मौगी के लाइन पर के हम खाइबै ना, चलू ना एकरा पहिले इंटरव्यू लियौ ना, देखियौ ना पास करके होबै कि दिखाओ, ना। करके दिखाओ। तनी देखियौ भैया हो, हम पास भैया। होबै कि ना। ओ भाई साहब। हो कनी देखिए। आ रुकू ना। ए कनी हम देखै छियै, ई है ना। हम काट दिया। ओ भैया 8 रुपया देबै? हाँ। ए ए रुकू ना हाँ महाराज, रुकू ना, देखियौ ना हम कनी केना हम करबै, हे। काट दै छियै। ए रुकू ना, देखू ना। हाँ। ए देखू ना। हाँ। देखू ना हम केना करबै। आर दियौ ना। ए दै छियै ना। एक दू बेर नहीं हो जाए। ए सब दे दै, रुकू ना, देखू ना। नहीं भेल। ए रुकू ना, अहाँ अहाँ कैला कहै छियै एके दिन में अहाँ सब सीख लेबै की? नहीं महाराज ए कहीं रुकू के। ना, देखू ना। ए हाँ। ए हमर ईटा, हाँ। हमर ईटा जे है ना। हाँ। 8 रुपया की 18 रुपया देते, देखियो। दियौ तऽ देखियै। ए देखियो, ए ए भैया हो। हाँ, देखियो। देखियौ ना यहाँ पर। ए, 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 नहीं, नहीं। ए अन्नी देखियो ना, हम तऽ इंटरव्यू में छै, देखियो। बाप रे हमरा 18 सब रुपया देबै ना? हाँ, हाँ, हाँ। आय अच्छा छियै ना कलाकार? हाँ, हाँ। आय ए हमर नौकरी तऽ पक्का हो गेलै, तू अपन जान हो, हम जाइ जाइ हम भी। बाप रे इंटरव्यू नहीं होय हे। भूखल भाई काम बाप, हमरा खाए। साल भुकाइले बढ़ रहा है। हम बहुत पहले खाना काज करियो ना। हम पहले खा लेबै। पहले नौकरी होय तब ना खैबै। अहाँके भेल? हमर हो गेल के 18 रुपया कहि देला, अहाँ चेक करियो ना। ए भाई भूखा रही कहाँ से लली? ए, ए, इहो बढ़िया कलाकार है। हाँ। कनी हम पारे छियै तऽ सब हो जाए। ए, कनी पार दियौ। ना ना अहाँ पार लेलियै उहे काफी है। अहाँ नहीं कमेबै? अहाँ छी ना। ए हमर कमाई तऽ हमर मौगी लेतै। ला हम पारे हाँ छी। पारू पारू। राखी यहाँ पर। पारू। आ कट, हाँ कनी एमे सूसा। हाँ। टू टू टू। हाँ। टू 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 to. ए हे हे। टू टू आ बाप। टूट टाट। ए हे हे। हाँ देखियौ ईटा में नाम लिखल छै हमर, ईटा में नाम लिख देलियै हम अपन। अहाँ अपना पेट के लेके टिफिन लेके जाओ ओन्नी, उ अहाँके नौकरी देत, पूछू तऽ। मालिक। पूछू तऽ। ई तू छपल हवा? ना ई वाला। हे वो तऽ ई छपल के हमर मिस्त्री। हाँ। तो वो तू कौन छपल? हम पहले कनी खाय ला दे दो ना हमरा। तोरी के भूखल कहाँ से? यार भुखार पेटाइल है हो, एकरा नहीं रखा काम पर। नहीं रखबे। हाँ एकरा नहीं रखा, हमरा रखबा ना 18 रुपया में। हाँ, हाँ, तोरा रखबा। हाँ, हमरा ओ भैया, तऽ- 18 ए, हमरा तऽ नौकरी हो गेल फिक्स, आ मौगी के जाके कहबै किस चलली हम अपन घर, काल से नौकरी पक्का। हमरा तऽ देख लो फेंक माधर चोत के। रुको ना भाई, नहीं कुछ। ए, फेंक माधर चोत, हमरा कुछ नौकरी तो